हम जाइ छी, बुझलियै? ठीक ढंग से रहब। किया जाइ छियै? की करबै, कमेबै नहि तऽ खेबै कथी? यही दुआरे बियाह कऽ के लऽ के एलियै? हाँ, जाइए यही खातिर? दुआरे नहि तऽ कथी दुआरे? नहि, ई गलत बात अही अछि। तऽ रहबै घुसियार तऽ कमेतै के? नहि, देखियौ, कमसँ कम हमरो सबके तऽ थोड़ा सा बुझियौ मन। एते घर माय बापके छोड़ि कऽ अहाँ लेलहुँ हन, तऽ अहाँ हमरा की हम एनाहिते माय छोड़ि कऽ बापके चलि जेबै? छोड़ि के जाइ छियै, अहूँके छोड़ि के जाइ छियै, अहाँके अहाँ हमर फीलिंग नहि समझै छियै। हम की कहै छी अहाँ, हम जे अपना माय बापके छोड़ि कऽ अहाँ घरमे एलहुँ तऽ जे छै अहाँ जे छै अहाँके माँके तऽ हम बुझबे करै छी, मान ली, हमरो माँ अहाँके बात छियै। मान ली अहाँके। किया जेबै? नहि जेबै। आ एतै नून रोटी खा कऽ रहबै दुनू आदमी। वीडियो कॉल चलै छै। नहि, हम नहि जाय देब, हम नहि जाय देब, हम एतै। की कहै छै, रहू ने। नहि नहि, हम नहि जाय देब, हम नहि जाय नहि देब। जा दै छै। नहि जाय देब, हम नहि जाय देब, नहि जाय देब। अन्ना करते नहि तऽ कनिया, केना अहाँके कमेबै? दुख दै छी। नहि नहि, हम नहि माँ, हिनकर बात नहि मानबै। नहि नहि, हिनका हम नहि छोड़। नहि नहि नहि, एना नहि करो हमरा साथमे। हम जाइ छियै। नहि नहि नहि, हमरा नहि छोड़ के जाउ। हाँ रे बाबू रौ, हम जाइ रे, छी। पानी के बोतल खाइ ले ले ना। दऽ दे। आई बैग में हो। नहि, नहि। हम लऽ छोटका लेबै। बौआ ला पुरुकिया बना के देलियौ। हाँ, से दऽ ठीक छौ, दियौ। दऽ दे। माँ माँ, हिनकर केहन दरेग छनि, केहन दरेग छनि हिनका जे जा दै छथिन। ये कन्या, ये चुप रहू ये कन्या। नहि नहि नहि, हम नहि भेजथिन, नहि जाउ स्वामी। नहि नहि, रहू ने। प्राणनाथ, नहि जाउ। अहाँके बिना केना रहबै हम? किया जाइ छियै? मम्मी देख। नहि, हम नहि रहब। हम अहाँ जेबै, अहाँके पाछू पाछू हमहूँ आबि जायब। ये कन्या। केना जेबै? नहि, हम आबि जायब। की भेल? नहि, हम हिनका नहि जाय देबनि परदेश। कतऽ नहि जाय देबै? परदेश नहि कमाइ लए नहि जाय देबनि। ये कन्या, अहाँ स्थिर रहू। बौआ लंग के सुतै के आदत है ने हम। नहि, ओ बात नहि छै माँ, कनि हम समझ। सुतब, अहाँके नहि डर हो? ओ बात नहि छै, जे बात छै से तऽ हमरा नहि बाबू रौ, गाड़ी बुझथिन। छूटि जेतौ दरभंगा। नहि, अहाँ नहि जा सकै छी। हे हे कन्या, हरभंगा जेतै कि दरभंगा जेतै ये? नहि नहि, जाउ। से छै मम्मी गाड़ी, हम जाइ छी। अच्छा अच्छा अच्छा, एक मिनट, एक मिनट, ओने रखब। मिथिलावासी, ई वीडियो पर्पस बनबैके एगो हमरा रीजन छलै कि अहाँ सबके बतबऽ चाहै छी जे अपना मिथिलामे जे अपना पतिके छोड़िकऽ जे छै पतिदेव जे छै अपना माँके छोड़िकऽ, बहिनके छोड़िकऽ, सबके छोड़िकऽ परदेश जाइ छथिन, तऽ ई परम्परा खतम होबाक चाही। आ अपना जे छै बिहारमे काम रोजगार, हमर घर वाला बाहर चलि जाय। काम आ रोजगार जे छै सही होतै तऽ किया ककरो जे छै बेटी, ककरो पुतोह किया कानतै? तऽ एहिके लेल अहाँ सबके अच्छा लगल तऽ हमरा सपोर्ट करब।